तोरा एको बेर डर भर नहीं हुई हो, डर भर नहीं हो गे। बेर बेर तोरा समझावे छौ कि बाप के फोन कर जे दहेज वाला रुपया बाकी हिस्सा दैला, तो तोरा नहीं देत रहै हो, थोड़ा नहीं दे हो। हाँ गे, बैठल बैठल खाइ छी आ भरि दिन हेलो हेलो करते रहै छी, माय भौजाइ से बात करते रहै छी, आ ई बात नहीं कहि सकै छी कि बाबू हो पैसा जे बाकी है दहेज वाला जे भेज दैला। भीख मांगै छौ तोरा से गे भीख? अहाँके आँय? लगे हम नहि कहै छियै, हम दहेजे के रुपया दुआरे बतियाइत रहै मिस्त्रिया छियै। बोली जे बजै छै ने तऽ मन होइया तोहर कल्ला धरिती आ पापड़ जकाँ चुरचुराबऽ लगती, पापड़ जकाँ चुरचुराबऽ लगती। मन तऽ होइया ओकरा आधा दाँत हमर बुझाइया जेना पिसैत पिसैत खिया गेल। अरे ई लाइट के भूत बात से मानबे नहीं करे है। एते दिन से समझावे समझावे थेथर भऽ गेलियै, आ तैयो बात नहीं माने। कहै छै कि रुपया मंगा, हम बिजनेस करब, किराना दोकान खोलब आ चाहे कोनो कपड़ा के दोकान खोलब। रे हम बाइके बैलेंस करब, सरकार नहि छी तऽ ने मंगै छियै। हाँ ये दहेज के पाई मंगै छी, भीख नहि मंगै छी भाई बाप से। माँ, हम रोज कहै छियै अपना बाबूके, हमर की बाबू भऽ कहै गेलै? छै आइ देबो काल्हि देबो, हम जोगाड़ कऽ कऽ लऽ कऽ आबै छियै, आबै ओ छियै। चारी में घुन लागल बाप के? एहिमे हमर कोन गलती? घुन लागल छौ, चांदी में घुन लागल छौ बाप के। साकार के बेर तऽ टप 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 ढंग से बेल जकाँ मुँह बजाउ ओकर। जखनी एलै बियाह करे तकरा कोठा वाला घर आ हिप्पी वाला घर। बर चाही ने? बाबू वाला बर चाहिए, कोठा वाला घर चाहिए। खाय भर आ दहुन। काहे जो भिखारी वाला, भीख मंगा वाला। हाँ गे, फोन कर बाप के, बाप के फोन कर आ कहीं रुपया ला के तो नहीं तो मार के तोरा खरियान कऽ देबो, जिंदा लाश हम के तोरा बना नहीं देबो। समझ में आबै छौ गे? गे तोरा नहीं समझ में आबै छौ? तोरा नहीं समझ में आबै छौ? ए, हाँ? एना ही नहीं समझ में मार खात खाती थेथर भऽ गेलै। लास्ट वार्निंग दऽ रहल छियै, जल्दी फोन कर। आइ साँझ तक हमरा पाइ नहि मिलल तऽ भोरे भोरे डोली जहिना 8 महीना पहिले आयल छलहुँ तहिना अर्थी नहि निकाल देलियौ तऽ हमरो नाम लऽ लिअ साउस। बेटा जन्मेने छियै तऽ पाइ लेबऽ के हक छी हमरा। बेटी वाली नहि छियै, फलत बेटा पैदा केने छी। हम तऽ कहै छियै खतमे कऽ दही, ई खतमे कऽ दही एकरा। एक चांस दही बेटा, एक चांस दहुन। जल्दी फोन कर बोहा पोता के, ए। पाइ लऽ के अतौ। हम तऽ कहै छियौ कि तू हमर बियाह दोसर जगह कतौ कऽ दे। एकरा हटाबौ तहन ने, अखन तऽ पचनी लागल छौ, पाइ कौड़ी नहि देतौ बेटा। एकरा साफ करबौ आ दहेज चलि अतै पैदले चलि के। तू टेंशन किया लै छै? जो घूम फिर टेंशन के भऽ मस्त रहल है रह। जे बेरोजगार छी बैठल ने, कतौ से 5 लाख रुपया अइतै तऽ कतौ रोजगार खोलि के बैठ जैती ने। अरे सुन ना, 2 लाख हिस्सा करने छै से। हाँ। आ किछु हमहूँ रखले छी आ किछु किस किस्ती उठा लेबै। देबौ 5 लाख रुपैआ। हमरा कोनो 2 गो 4 गो या, हमरा एकटा बेटा भगवान देने या केना। चल। ऊ तऽ छोड़ ना, दोसर बियाह जे करबौ तही में 5-6 लाख रुपया भेट जेतै। ठीक हो। ठीक छौ? ठीक ठीक। जो हमहूँ देखिए बारी में। भऽ गेलै, टोला पर गेला, देखै छी। मंगला। हाँ, की भेलो? कतऽ रहै छी रो? कहाँ रहै छी? अपना घर दुआर में रहै छी, काम काज में रहै छी, कतऽ रहब? जहिया से बियाह भेलो तहिया से तू घर में घुसल रहै छी हरदम, एको बार ने देखै छियौ तोरा कतौ। की करू, पहिले कुमार बार छलै तऽ इधर उधर छुछुआइ छलै, आ बियाह शादी भेलै तऽ अभियो ने कम से कम घर में रहियै। आब गिरथान भऽ गेली। सुन ना। की? हमर माय की कहलकौ हन जे 2000 रुपैआ देबही हे, बड्ड दिक्कत छै हमरा मायके। हमरो स्थिति तऽ तू देखते छी जे केहन स्थिति छै से कह। हमरा लगे कथी खजाना धैले जे 2000 रुपया लेबही? केना आँय? बजै छी रे बा? हमरा लगे पैसा, हम सर्विस करै छियै, नौकरी करै छियै। अरे आँय? समाज में सबके सबके बेगरता लागे छै, सबसे सबके सब लै छै। सब हमरा बेगरता माय के लागे। रहै तऽ तू नहि लऽ जा। तोरा कथी भेलै रुपया में? तोरा आँय? खला ढुकि गेलौ? नहि, खला- आँय? तोरा नहि एक तऽ खला तू ढुकि गेलौ, केहन रे? कुकरम केलही जे आँय? सैं के छोड़ि के मोसमात बनि के विधवा बनि के एता पर माय बाप के देहरी तू निपै छी? आँय, ओहन रहितौ दिन नीक छल तऽ रहितै अपना सैं पर रहिती ने ठहल। देखले जुबान में ताला लगा के जुबान में हम कथी ताला जुबान लगेबै? खिचलबो जुबान अखने, पर एहन बात खिचलबै। बाजबै तऽ। एहन बात से बाजबै। बतर दै छी, आँय? गाँव गाँव तोहर पूरा बाप हल्ला के भरल रहै टोल तऽ टोल तू अथी जेना कर बजै देबही। छी से, आँय? ककर दिन केहन हेतै से से रहते जानै हुए छै। मांग में सिंदूर से ने, हाथ में मांग चूड़िया में मंगलसूत्र सिंदूर पहन लै छी आ घूमैत घुरै छी। करै आ छै। कहै छी हम अपने आप के मसमा छी आ माय बाप के देहरी नहीं पैसा कथी तऽ बड़ घूमै नीक छियै लगै। ने, घूमैत रहै छै। तोहर बाप माय नहि घूमे हौ, कहीं ना तोहर बाप घर वाला नहि के घूमता। घर वाला के कहीं ना फोन कऽ के पैसा भेज देतो, पैसा के जरूरी घर होतौ। वाला के कही ने पैसा भेज तो, पैसा भेज तो। की करबै? जखन हमरा दरवाजा पर जाइ छलै, ए, हमरा से लड़ै, तोरा तखन बड़ दरवाजा नीक। पर जाइ छलै ना? कर, कहै नहि। अखन कहै छै तऽ हमरा संगे लड़ै आ रास्ता पेड़ा लड़ै बैठ हन। कऽ तऽ। हमरा पास पैसा उसा नहि जे कहि देलियौ। जुग जमाना बीतै छै, पैसा जुग कौड़ी जमाना नहि है। बीते नौटंकी करत रह। खरना ढुकल छन अपना कहै छथिन दोसर के देख। सब कुछ छी ने बढ़िया? की कहली बढ़िया कि अंगोरा रहबै? तू सब हमरा रह देबही तब ने बढ़िया रहबै। हेतै कथी? आँय, जे होइके छै हमरा संगे से होइ छै। कथी लए कानै छी? कानबे कर तऽ एक सए दिन फोन करके कहै छियै जे बाबूके भेज दही, बाबूके भेज दही। की लेनी देनी गछने छौ, नहि गछने छौ, देतै कि नहि देतै? तऽ सेहो हमरा साउस सब तऽ फरियातै ने। ये तऽ छौ सब दिन काका आब फोन देबो, कब देबो। ऐ, की ओ my के फोन या सुनू ने, पाइ लऽ के अबैया बाबू? नहि, मना कर दे। ठीक छै, राख। मना कऽ देलकै? कहै छै। बाप रे बाप, गे तोरा बाप के हम जेना भौजाई रहियै तेना बोहक पोता हमरा चरेने या घुमेने या, से नहि जोर की करू एकरा। बाप रे बाप, गे गे पाइ नहि देतौ, पाइ नहि देतौ बाप मातारी तोहर। सीधा कहि देलकौ कि पाइ नहि छै। आ एहन कर, तू घर से निकाल आ जो बाप के दुहारी पर, जत्ता दिन बैसा कतौ बैसिए, पाइ जब तक नहीं देता तू एहि घर में कदम नहीं रखिए। निकाल। सुनथिन। कह रहल छियै, कह रहल छियै ने। जाइ छै, जाइ छै। मैं सुनथिन, खुद बाबू के फोन करै छी, लऽ जेतै हम। अखने ने कैले हतो। हम कहै जे अखने कैले हतो, अखने कैले है। कहै छै बाबू, कहै छै पाइ नहि छी। तो जो पाइ लके, नहि। पाइ लके आ। पाइ नहि लेबे आई घर में तोरा डिहो रानी महारानी बना देबौ। बाप रे बा, आ तऽ तोर मरला बा बाबा पाइ लके जा कनिया, किया कहने छी? की भेल? हैं, कथी भेल ये? की भेल? अंगना से अहाँ चलि एलियै निकल कऽ। हम नहि निकलि के काकी। तऽ की भेल? देख। ए लाली काकी। की? गोर लागै छी। खुश रह। अहाँके पुतहु के देखलियनि कतौ गाड़ी पकड़ के जाय, कतऽ गेल? कतऽ गेलै नहि गेलै से तोरा इएह देखऽ के रहै छौ, ककरा कोठी में के धान गिरै छै या ककरा गोट अरे बात, पथार पर के अहाँके गहूम पुतहु के उठा के देखली लऽ तऽ जाइ कहि छै नहि सकै छी। हैं? एना किया बजै छियै? रे, दोसर के घर में एहिना लोग हुलकी पारै छै। हैं? आ ढाबा हुलकी लगबैत हुलकी फिरै। पारे वाला ई बात भेलै? हमरा बुझल ओकर मम्मी आर के तबियत खराब हो गेलै बाप के। कहाँ मरो जाइ छै बाप ओकर? जा, एना किया बजै छियै? बाप दादी मरो जैती तऽ कहै छी कर्जा में मुक्का मारि लेती। की झगड़ा उगड़ा भेलन की? झगड़ा उगड़ा आ पुतो हम मालिक छी कि हमर पुतो मालिक है जे उ हमरा से झगड़ा करत? वएह पूछैत तऽ बम के केला छी। बम के केला छी नहीं कहै छी, खाली रहतो दोसर के घर में हुलकी पारे। ओ फल्ला के पुतो केने गेलै, चिल्ला के पुतो केने गेलै, की करै छी? गाँव की समाज करै के लोग छी? छै तऽ देखबै तऽ कहब ने। हाँ, एना एना करै छी। नहीं कहै छी। जाउ, अहाँके तऽ टोकी। पुछला हे किया नहीं कतऽ जाइ छै धोची के जलमा? हम बात करतियै। कतौ मरब जरब, ओकर बाप मरो, ओकर भाई मरो, ओकर मतारी मरो, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहीं है, बुझले? गुस्सा झाड़ेगा तऽ अपना अगना घर में झाड़ू, हमरा आ पर एगो झाड़ू। चीज ध्यान में रखिए। हाँ। हम दोसर साउस नहीं लागी। हाँ तऽ की करब, हमरा घर कथी से करबै अहाँ? उ साउस नहीं छी हाँ। कि दू थप्पा मार के घर में जाँत के रखली, पुतोह के घर से बाहर कऽ देलियै या दहेज वाला पाइ बाकी छी तै लेल कहली जो बाप मतारी से मांग के लइहे, मांग के आनिहे तऽ रहिए, नहीं तऽ चलि ओतै मतलब रही। पैसा दुआरे निकालि हाँ देलियै, तऽ हँ? निकालि तऽ ई देलियै। अहाँ बड़ नीक केलियै ने। बड़ नीक। हे, किया नहीं बड़ कर नीक केलियै। तोरा मतारी ने तोहर दहेज बाकी छोड़ देने होतौ। हाँ तऽ छोड़ल के नहि तऽ छोड़ की? देने होतौ। देखलियै मंगल के होते। हाँ, जेहन देखे में झरकल नहीं छै, एक रुपया छोड़ने नहीं होतौ। आ हमर बेटा तऽ गोर ना छै। हमरा चिकन तऽ चुन। दहेजो ओते नहि देलकै। जो, जो, जएह जो। किछु देलकै सएह। बाबू, बाबू। की भेलै? एना किया करै छियै? बाबू। अरे उठ, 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 उठ ने। पहिले समाज कहने किया एना करले? की की भेलै से? बाबू, बाबू। हे भगवान, कोनो बातो तऽ कहने, की भेलो गए? बाबू, नहीं रहू पे तो हमरा कोनो भीख मांगा कि तू हाथ धरा दीते रे, लेकिन ओइ कोठा वाला घर के तू सपना नहीं देखते रे। से तोरा भेलौ की? एना असगरे एलिहे, केओ न संग मे, ने एना कानै, की भेलै? हम कहियो जिंदगी में नहीं सोचने रहिए पैर उठा के तोरा द्वार पर हम अइबो, लेकिन नहीं, हालात एहन आबि गेलै जे हमरा आबऽ पड़ल मजबूरन तोरा द्वार पर। दहेज वाला रुपया तू गछ कऽ आ नहीं दै छौ ओहिके तऽ से हम कहाँ कहलियै? हम तऽ कहलियै जे हमरा मात्र 6 महीना के अहाँ टाइम दिअ, हम दऽ दै छी। ताहि दुआरे तोरा मतलब की भेलौ? तोरा संग मारपीट भेलौ है? हमरा की भेलै? रोज साँझ भिनसर उठौना केने छै दुनू माय बेटा, मार तऽ मार। आइ हमरा जा घर से निकाल देलकै, कहलकै जब तक रुपया लऽ के नहीं अभी तब तक घर में नहीं रह देबो। एहन बात भेलै हँ? हाँ। तऽ तू बाबू। कहिता ने तऽ हम आबि जैतियौ। तऽ तू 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 किया एना एलही गए? हे भगवान। प्यार कतऽ गेलै? अच्छा, कीड़ा कोन भऽ गेलै समाजमे? बाबू, हम तोरा पैर पकड़ै छी, होइया तऽ ओकर पाइ दऽ दो, तभी हम घर आब। ओहि घरमे हमरा बसेरा हेतै, नहीं तऽ नहि नहि, हम पाइ देबै, पाइ देबै, पाइ देबै बेटी। तू एगो काज कर। पर मजबूर भऽ जेबै बाबू। तू घर नहि छोड़, बुझली ने? घर पकड़ने रह, हम अबै छी, हम समय से बात करबै ने, हम अपना पाहुनो से बात करबै, हम पाइ दऽ देबै सबटा। यौ, कतऽ जाइ छियै यौ? ई खड़का करैत खेलियै अङ्गनामे आ खड़का करै छियै एहिठिन। अखनी खाना खेलियै ने, ताहि दुआरे कनि दाँत उतमे फँसि गेल। कहू ने, की भेलै? की हेतै, की कहू, गाम घरके केहन लीला छै अहाँ सबके रहैतमे, से की कहू। की भेलै कहू ने, तऽ बाजब तब ने हम अरे की समझब। भेलै, ललिया के पुतोह नहि है? हँ। ललिया के बेटा के बियाह भेलै से तऽ मालूम अछि? हँ, से तऽ हमसब गेल छलियै बरातीमे ने हम। नहि गेल रहियै बरातीमे? भोज भात तऽ खा के गेल छलियै ओतऽसँ। कते साजि बाजि कऽ बियाह केलकै आ ओहि कनिया के एक मारि मारै छै ओकर जे की कहै छै बाप, जे दहेज नहि देलकै हन। हँ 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 जे कुछ देने छै, आरो पैसा बाकी हँ छै। कुछ बाकी छलै ओतऽ, तऽ हमसब सुनल छलियै कुछ बाकी ओएह छलै। ने। बोले बादमे दे देब। ताहि चलते मारि पीट कऽ आ भगा देलकै हन। कहलकै हन जो बाप से पैसा लागे ने। कनिया एते कानै छै, एते कानै छै जे ककरो धीरज नहि रहतै। ककरो बेटी छियै ने यौ, कोई नहि नहि, से जान तऽ बात देने सही छै कहै छियै ने। अहाँ। से पहिले कहू, आ तकर बावजूद एहन निदर्दी सास तऽ कहियो देखने छै? बेटी आ पुतोह में की अंतर छै? नहि, सबके देखियौ, जेना बेटी छै तेना पुतोह छै। वएह ने। अहाँ अपना बेटी के दोसर के दै छी, दोसर के बेटी के अपना घर में आनै छी, तऽ बात तऽ बराबर भेलै। ओ तऽ बेटिए ना भेलै, कहू? आ मंगलो तेहने छै। हँ। बुझलियै, मंगला जे मारि मारि छै ठिचौड़ी के, लोक घरवाली के लोक मारि मारै छै। हैं, कते भगवान घर में पाप होइ छै से बुझै छियै? हैं? से सब तऽ बात सही छै। से कहू पहिले, आ तकर बावजूद बुझियौ जे ई सब एना करै छै। बौआ हे, जाइ छी, हमरा काम छै बहुते। ठीक छै, हमहूँ बुझलियै? देखै छी, देखब तऽ हम। कतऽ जाइ छथिन? हिनके हम खोजै छलियै। हमरा की खोजै छी? खोजै छलियै एहि दुआरे हँ जे देखथुन, एते साज बाज के पुतोह के अनलखिन घर में। कोनो आनै छै? सब आनै छै, बुझलियै? तऽ सब एना मारि पीट कऽ भगा नहि दै छै। सबटा दहेजे छन से पहिले कहू तऽ। आ केना कऽ मारलखिन ओ कनिया जे कनै छै से ककरो धीरज नहि रहतै। बेटी आ पुतोह में की अंतर छै? माया लागल तऽ अपना घर में बैसा लीतियै ने। अपना घर में किया बसा? बियाह करलकन हिनकर तऽ बेटा। जब अहाँके आ एतना बैसा लेबै हम। सुनू सुनू, से जब कहत नहि पहिले। बैसाबऽ के मन यऽ, जकरा दर्द होइ छै, जकरा पेरू में टीस मारै छै, हमरा पुतोह के घर में लऽ जाउ, हमरा दिक्कत यऽ, हम घर से निकाल देलियै। आ दहेज के बात जे कहलियै, बिना पाई के तऽ लोग सांस नहि लै छै, बिना पाई के तऽ एक कदम चलि नहि सकै छै। सब सब दुनिया में आ कर्जा नहि मांगै छियै, सब बियाह कर्जा नहि मांगै छियै, सरकार नहि छी से मांगै छियै, कर्जा नहि मांगै छियै, सरकार नहि छी से मांगै छियै। बेच लिया, बेच लिअ। कर्जा लऽ लिअ, ओ तऽ जहाँ बेचना नहीं रहै पाई तऽ बेटी नहीं जन्मैतियै। बेटी हमरा हमरा बेटा सुझल है चिक्कन चुनमुन। हैं, कथा वाला घर आ हिटू वाला बर चाही। समाज में रह के नहि कहै कहै छै छी। लोक के बर्दाश्त लड़तै ना, हमरा कहू तऽ बेटा के संगे उ किछो कर, किछो कर, पाई कौड़ी खोखी पाई कौड़ी हमरा सरकार ने राह से नहीं देतै, हम तऽ उ मौगी छी, हम ठोक पचर के लऽ लेबै। हम घर पकड़ के लऽ लेबै। अहाँ तऽ एतबे करै छी, गाँव में ने ककरो सपोर्ट नहि रहै चलते। हमरा नहीं पटाबऽ के या, हमरा नहीं पटाबऽ के या, अहाँके पटैया ने, भगवान के दाय जे बनल छी अहाँके पटैया ने, हमरा नहीं पटाबऽ के या। अपना पर की अहाँ पर? अखन तऽ घरे से बाहर केलियै या, ओकरा घर ओकरा नैहरा में जाके अखनी नंगटे नाचही के छी। अच्छा, तऽ दहेज प्रथा के पैसा नहि बुझल यऽ? हमरा पुलिस हमरा में बान्हि कऽ एकटा डंडा के कोन पुलिस बा गे? के कोन पुलिस बा? देखियै के कोन औतौ से, पुलिस कोन बा? पुलिस बा औतौ? हमरा ला कोन बाजा नहीं कहै छी। बड़न के पेरू में दर्द होए लगल, के पेरू में दर्द होए लगल, हमरा पुतोह के निकल जा दर्द होए लगल। पैसा ना ले, पैसा ना ले, पैसा ना ले, पैसा हम कहै छी। हम किया देबौ? हमर मन है अपना पुतोह के निकालऽ, तोरा के होटल के घर छियै। हमर मन निराशी कहीं के देलकै बुझाय, जरूर एक पेटी रुपैआ भरि के लाबैत होतै कैस के। बैंक में जाय में कनि टाइम लगे ने, लाइन में लगे पड़े है, चेक भजाबे पड़त होतै। बाप रे, तब तऽ माले माल भऽ जेबै, बिजनेसो हमर दनादन चले लगतै। चलि एलियै? हाँ। पैसा के पेटी कहाँ छोड़ि देलियै? बाबू कहलकै हन 2 महीना के और टाइम ले, हम दऽ देबो पैसा। अच्छा, तऽ फेर हमर आइ अरमान पर पानी फेर गेलै ने। हम तऽ कहलियै कि तू जेबही आ बाप से पैसा लऽ के एबही, लेकिन खाली हाथे ढंढनामे तऽ चलि एलही। सुनू ने, देखियौ, माँ कुछ कहै छथिन तऽ चलै छै, अहाँ तऽ घरवला छी, अहाँ तऽ कमसँ कम समझैके कोशिश करू ने। हम कथी समझबै? तू हमर बात समझै छी? जब तोहर बात समझियौ आँय? एक बेटी के बाप छै हमर बाप, ओहिसे भी गरीब आदमी छै, कतऽसँ एते पैसा तुरन्ते देत अहाँके? जहाँ से दो, ओकर हम ठीका नहि रखने छियै। आ खाली हाथे ढंढना जेती, ढंढना चलि। हाँ, गे बहिन, गे साँझ में ढंढना साँझ चलि में बजबै तऽ 50,000 देबै। राख तऽ तनिका राख। ढंढना तो खाली हाथे चलि। की भेलै? तू तऽ कहलही कि बौआ रे गेलो हन तोर कनिया पैसा लाबे ले आय आई खाली हाथे ले ढन के खाली हाथे हम अपना बहिन के कहि देलियै ओ कहलकै 5000 रुपैआ बहिन हमरा ककरो से लऽ के लगा दे। हम कहलियै 5000 के कहै छै साँझ में धोतिया लेके अबै छी तऽ तोरा 50,000 देबौ। बाप रे बा, ये धोती के जलमल के चलते भैया कटनी के चलते बहिन से रिश्ता हमर टूट जात रे दाईब। हम 50,000 से करली, हम की करियै हो? अरे कर दी की, हम तऽ कहै छियै एकरा दुनिया से उठा दी, हमर दोसर बियाह कर, दोसर बियाह कर। रुक ना, रुक ना।